कहैत रही। अरे बाप। बाबू खाना खा लेथिन तऽ जइए तऽ कतऽ चलि देलथिन? आब तोहर करेजी खेबह, बेटाके तऽ करेजी हमही खेलियै ने। हैं हे, कथी लए एहिठाम छ? कथी लए पड़ल छै एहिठाम? कनिकबो लाज शरम नहि छ? एना किया बजै? जुआन बेटाके चिबा कऽ खा गेल, तीनो महीना नहि भेल हँ, तेसर छै आ पूरो नहि भेल हँ ओकर। हैं? बाबू, कुलक्षणी हमर कहि कोन कऽ। गलती छै? हम ककर चाहैत गलती रही छै? कि हमरा ककर गलती छै? हमर? हम मारि देलियै? हैं, हम मारि देलियै? दुनू प्राणी घरमे हमेशा रहै छलाह, की खियलहक की नहि कहलक, केना मरि गेलै से तो जनबहक ना? हैं? तीन दूर दूर तक एना किया सोचै छथिन दूर कि दूर हम तक। मारि देबै? कोनो औरत अपना घर वाला के नहि मार सकै छै बाबू। जो ससुर बा के ही नहीं हमरा कहथिन कि घर वाला के खा गेलियै, मारि देलियै, तऽ दुनिया की हाँ कहतै? कोई नहीं कहते, लेकिन हम कहब, हम कहब। भगवान एकटा बेटा देने चला हमरा, हैं? तकरो ई कुलचलिए खा गेलै, तकरो खा गेलै। बाबू, हमहूँ ई तोरा नरक में, नरको में बास नहीं हेता, नरको में बास नहीं हेता। कहि दै छियै एकटा बात, एकटा बात कहि दै छियौ, यदि चाहै छ आ कि हम एहि घरमे रही आ जिंदा रही, तऽ तू हमरा नजरके सामने नहि आबह। माय बापके फोन कर, आबि कऽ लऽ जेता। अरे जखन बेटे नहि, जखन बेटे नहि तऽ पुतहु लऽ कऽ कथी करब? आँय? बाबू, हम ई कतऽ उज्जर साड़ी देखै छी ने तऽ हमरा जुआरि मारैया। बाबू, हम कतऽ जेबै? माय बाप के घर से हमर डोली एलै एतऽ, एतऽ से तऽ अर्थिए जेतै। हम नहि जनैत रही कि हमर घर नहि, अर्थी ओहि दौलत के उठै छै अपना पति के घरसँ जे सब सुख भोग कऽ जाइ छै। ऐं? तू तऽ नहि हमरा सुख भोगल छला, अरे तू अपने सुख भोगला। हमेशा हमरा बेटा पर चढ़ल रहै छला, हमरा ई आनि कऽ दिया, हमरा ओ आनि कऽ दिया, एहने घरमे रहब। ऐं? बाबू, हिनका माय कोटाइ छथि, ताहि दुआरे कहलियै कि बाबूके आराम करऽके समय छै। हाँ। हम किया चढ़ाइ करितियै? कहि दै छियह, हम हाथ उठबऽ नहि चाहै छियह, बुझलह ने? यदि तू चाहै छह आ कि हम नीक रही, तऽ तू हमर दरवाजा छोड़ि कऽ चलि जा। बाबू, हम तू कतऽ दरवाजा छोड़ि कऽ चलि जा, जतऽ जाके छह, कतऽ के छह, मरऽ के छह, जरऽ के छह, जे करऽ के छह, हमरा आइके बाद नजर नहि आबी। ई उज्जर नुआ देखै छी तऽ जुआरि मारैया हमरा, उज्जर नुआ देखै छी तऽ जुआरि मारैया। हे भगवान, कोन जन्म के सजा दऽ रहल छै? एकटा आदमी के छाया छीन लेला, ऊपर से एकटा ससुर जे हमरा आब देखऽ नहीं चाहे। नैरा में हमर ई मुसमात मुँह को नहीं देखऽ चाहते, आ दुनिया वाला तऽ हमरा ठुकरेबे करते। आइ देखा दै छियै, पैसा लऽ लेलकै हन आ दै बेरमे माथ दुखाइ छै। यौ यौ। अरे कथी भऽ गेल यौ? यौ करै छी। देखियौ कथी भऽ गेलै। एहि लए लोक कहै छै दै कलामे केओ नहि जाने आ लै कलामे भरि गाममे लोक हाँ, जाने, तऽ बुझलियै जनौबै ने? छियै तऽ जनतै आँय? ने। कथी कथी भऽ गेल जनौबै अहाँके छियै? टेटिया एते लोल करै जोरसँ छी? नहि बाजल करू, बुझलियै ने? एहि लए नाच, लोक नाच कहै है जे जखन लै के रहा 75 बेर हमरा दरवाजा पर जाय, 75 बेर अथी करी। अखन जे मांगै छी अहाँ नहि लै तऽ अहाँके छियै? माथ दुखाइ अहाँ नहि लै छियै? माथ दुखाइ- जे लै माथ छियै अहाँके तऽ दुखाइत, हमरा की? किया दुखाइत माथ? हमरा कैला दुखाइत? अहाँके दुखाइत, हमरा दुखाइत। उकटा उकटी करै लए भाय हमर चुपचाप ला, हम नहि ओतऽ जाबै। अरे चाची, तऽ कानून अहाँके समय पर दऽ देब। अखन नहि तऽ कतऽ से दिअ? अहीं बताबू। आ तऽ नहि अछि तऽ अपने आप के बिक जाओ, घर घरारी बेच लिअ, बुझलियै? अच्छा, आइ अहाँके के बात 25,000 नहि लेल हम अपने आप के बिक जाए? 25,000 नहि अपने आप के बिक जाए, भाषण करै छी खाली। अपने जगह सोचै आँय? छी। कथी अपने जकाँ सोचै छियै? आँय? हम अहाँके 2-3 महीना में दऽ देब, बुझलियै? ओहो हैत तखन देब। कते डेट अहाँ फेल करबै से कहू ने? हैत तब देब। हम किछु नहि जानै जाइ छी पंचायती बैठबै लए, मुखिया सरपंच के कहै लए, अच्छा, बुझलियै ने? 25,000 ले मुखिया पंचायत के लाबू, लाबू, जेकरा लाबऽ के मुख्यमंत्री के एकटा लाबू। पाइ 25,000 2,000 रुपैआ ककरो के दिअ देबे नहि करै छै, 25,000 रुपैआ के महत्व छै, बुझलियै ने? अहाँ नहि लै छियै ककरो? आँय? अहाँ नहि हाथ हम फैलाबै लै छियै? छियै, लेकिन हाथ फैलाबै छी तऽ दऽ दै छियै फैला कऽ। ताहि लेल अहाँ जे छै मुख्यमंत्री के बजा लिअ, जाउ। तऽ बजा नहि लेबै? एतेक जे अथी अछि तऽ कैला ने अपने आगे पहिने निमहि गेलहुँ से कहू ने? पहिले मुख्यमंत्री के बजा लिअ, जज के बजा लिअ, आँय? देखू, हम अहाँके कहि रहल छी, बार बार कहि रहल छी चाची। चच्चो भेटल रहथिन, हम कहने रहियै हुनका, बुझलियै? से हम अहाँके समय पर दऽ देब। हमेशा टोकनाइ जरूरी रहै छै? अहीं बताबू। हमेशा एगो चीज कहू, हमरा घरमे सब बात कथा कहैया जे तखन तू देलही तऽ तू असूल कऽ, से कहू पहिले। अहाँ राखि लेने छी, आइ देब, काल्हि देब, परसू देब, आइ 10 साल भेल पैसाके, से पहिले कहू, एक दू दिन भेल? चच्चा तनी बजै छै आँय? ना? चच्चा अहाँ नहि मौगी बजै भऽ के छै। जे छै पूरा गाँव मौगी हमरा भऽ जे छै कऽ, अथी केने अच्छा छी। लै बेरमे मौगी से लेलियै तखन नहि लाज शरम लागलै, अभी की कहै छै अहाँके तऽ टोकैया मौगी घर के मौगी तऽ मुखिया लाज रहतै तऽ शरम मौगिए होतै। के कहतै ने। मुखिया, अच्छा तऽ मुखिया टोकलक तऽ बड़ खराब घरके मुखिया रहतै ने? से कहू अखन ने अहाँ पहिले। जाउ जे काम से जा रहल छी अखन हमरो जे जाउ। काम से करै छी जे करऽ दिअ बुझलियै अच्छा। हमेशा नहि टोकू यदि टोकब तऽ हर महीना बढ़त शक नहि करब हम किछु नहि तऽ हर महीना बढ़त, हर महीना के सूद जोड़ कऽ लेब से हाँ, कहि तऽ लऽ दै छी। लेब, एहिना लऽ लेब, नहि हमर छोड़ब, घरारी बेच सब लेब, हमर घरारी बेच लेब। घरारी लिखा लेब से कहि दै छी, ओ, लिखा लेब। 25,000 ले अहाँ घरारी हमर तऽ लिखा। लिखायब ने, छोड़ि देबै नहि ते। आँय, 25,000 ले, 25,000 के कम महत अहाँ बुझै छियै यौ? एकटा पाइ मांगियौ ने तऽ 2 रुपैआ के महत छै, 25,000 रुपैआ हम अहाँके- सस्ता मे आबै हम छै। अहाँके कहाँ कहलहुँ जे नहि चाही, लेकिन अहूँ तऽ हमर कनि मजबूरी समझू। तऽ मजबूरी कते समझू से कहू ने पहिले। 1 साल 2 साल कि एते दिन के बुझत? कोइ बुझत? कमे अपना निंघार के देखियौ तऽ कनि पहिले के बुझतै हमरा मजबूरी? पास हमरा पास में नहीं है, हमर जॉबो नहीं लाग रहल है, हम कतऽ से दिए बताबी अहीं जॉब बताबी। नहीं लाग रहल यऽ अहाँके, धुआ काया नहीं यऽ अहाँके, जॉब नहीं लाग रहल यऽ अहाँके। देखू, काम शरीर पर करे नहीं के जाओ, मन बुझलियै नहीं ने, यऽ, शरीर पर नहीं बुझलियै? जाओ। शरीर पर नहीं जाओ, पैसा शरीर ये पर पैसा नहीं मुँह जाओ। पर फेंकब, पैसा बुझलियै तऽ ने? फेंकू ने मुँह पर, तऽ कैला ने फेंकै छी? जखन दऽ हैत दिअ तखन हमर। फेंकब। दऽ दिअ हमर, जखन लाउ हैत हमर। तखन फेंकब। कथी जखन करब हैत तखन कथी नहि करब, सब चीज कऽ के राखि देब, कथी नहि करब, जबरदस्ती। आँय? 25,000 लेला हम काटि दिअ। 25,000 देब, उ पूरा काटि गाँव में देब। शोर कऽ आँय? देलहुँ। पूरा गाँव में की पूरा मोहल्ला सौंसे शोर कऽ देब, सबके बजा कऽ पूरा एते दूर हाँ, कऽ तऽ यदि देब, शोर बुझलियै करब ने? आब यदि एक हाँ, घर भी गेल तऽ अच्छा, एकटा पूरा पैसा काटि जानत। के? नहि देब पैसा। अच्छा, अहाँ हाँ। काटि लेब, अहाँके दिन नहि अछि जे हमर पैसा काटि लेब, बुझलियै ने? अच्छा, सब चीज अहीं बाजि दियौ, हमर दिन नहि छै ने, अहाँके दिन हाँ, छै। हाँ, हमर दिन छै। नहि, नहि, छी, ताहि दुआरे बजै छी, नहि लेब तऽ किया बाजब? उचित बात बाजि रहल छी तऽ समय पर दऽ देब। बुझलियै? जाउ, एहन तबियत एहन खराब भऽ उचित जायत। बात नहि, हवा कथी बहै छै। तबियत खराब हवा बहै छै? बड़ अहाँके दया अछि, दया रहत तऽ पाइ लऽ कऽ दऽ देती, बचेबे नहि करती एते हमरा, बुझलियै? तऽ अहाँ ने खुद की बाजै हेतै? छी, खुद बुझलियै बाजै छी, ने? हमर चुपचाप पाइ लऽ कऽ दिअ, नहि तऽ हम जा नहि सकब, छोड़ि देब, हाँ, जाइ छियै बजै मुखिया छी। सरपञ्चके कहै लए, से बुझलियौ। मन नहि करैए अबै घरमे, की करू, कतऽ जाउ? एकटा औरतके सब किछु सोचऽ पड़ै छै। हेलो माँ, गोर लगै छी। की नीक रहबै आगे? जमाके हमही खा गेलियै कि तो खा गेली, के खा गेलै, कही ने। बुढ़बा सदर खान हमरा मारैत पीटैत रहैए, खुरपेटैत रहैए कि तोहे हमरा बेटाके खा गेलै, तोहे हमरा बेटाके खा गेलै। बुझले, हमरा आब जियैके मन नहि करै छै। हाँ, ओतबे नहि, बुढ़बा आइ हमरा की कहै छलियै, घर छोड़ि के चलि जो तू, तू हमरा बेटाके खा गेले, किछु दिन बीतत नहि कि तो हमरा चिबा जेबे। हम चिबा गेलियै। मैं कतऽ जाउ, कह ने। नहि किछो बजै जेबै तऽ की करबै? कतहु हमहूँ डूब धसि जेबौ। पर्दा से फाजिल होतै तऽ इएह करबौ। राख। ओकरा नीक नहि हेतै जे हमरा हमरा संग। ए सुन सुन। की की भेलन? कोनो जन्म के दुश्मनी छला हमरासँ कनिया? तोरा कोनो जन्म के दुश्मनी छला? देखथुन काका, एना किया बजै छथिन? हम की केलियनि हिनका से कहत तऽ पहिले। दूधक घैल तऽ नहि हरा देलियनि हँ, से कहत पहिले। दूधक घैल हरा देने रहितऽ तऽ हम बर्दाश्त कऽ लैतहुँ, बुझलह? हम बर्दाश्त कऽ लैतहुँ। देखथुन जे लेकिन की तू तऽ केलियनि। तेना केलह ने जे हमर जिंदगीके अन्हार कऽ कऽ राखि देलह। आँय, जब बुझै छलहक कि एहन कुलक्षणी मौगी छै तऽ ओकरा संगे तू हमर बेटाके बियाह किया करेला, किया करेला? आँय? एगो चीज सुनत, हिनका बेटा के हम बियाह करा देलियन तऽ हम जानैत रहियै जे की कहै छै, ब्रह्मा जी के रेखा वएह देल छै जे हिनकर बेटा खत्म भऽ जेतन जे एना बजै छथिन ई, से कहत ने पहिले। आँय? अच्छा। ककरा भाग में की लिखल छै, हाँ, नहि हाँ। लिखल छै, से केओ जानै छै? नहीं नहीं। आँय? ककरा भाग में की अखने लिखल ई छै? खड़ा छथिन, मरि जेथिन, अखने हम खड़ा छी, मरि जेथिन, मरि जेबै से बुझै छियै? से कहत ने पहिले। आँय? सबटा बुझै छियै। केना बुझै छियै? सबटा हम बुझै भगवान छियै। रहियै जे हम भगवान कोइ रेखा रहियै। लिख देने रहियै, आँय? भाग रेखा। हमर आँय? बेटा ओना नहि मरल है। हाँ। अच्छा। जकरा से बियाह करा देने छलक ना, हाँ। हाँ, ओहि औरत के कारण मरलैया। जे एना एते नहि होइ हट्ठा छै। कट्ठा हंसैत खेलैत घर में गेल आ कने काल के बाद पता चलल जे मरि गेलै। ई मरलैया नहि, ई तोरा हाँ। आ ओहि मौगी के दुनू के साजिश छै, बुझला ना? सुनत एगो चीज, हिनका कलंक देने किछु नहि हेतन, बुझलखिन? जे झूठ बाजै छथिन आ झूठ बाजि कऽ सबटा अथी करै छै, कलंक दै छथिन ककरो कपार पर। हिनका बेटा के लिखल रहन ओतबे दिन के जिंदगी तऽ कोइ जिंदगी दहेतन? ओहि औरत के शौक छै जे की हाँ। कहै छै, अबिते एलै हन, 2 महीना बियाह के नहि भेलै हन आ की कहै छै, ओकर घरवाला मरि गेलै, हिनकर बेटा मरलन, ओकर सुहाग चलि गेलै। जिंदगी के सवाल छलै ओकर, से पहिले कहत। गेलै ना। हिनका बेटा के मारि ए देलकै। ओना नहि गेलै, मारि देलकै हमरा बेटा के, हमरा बेटा के मारि देलकै, बुझलहक ना? आ कहि देलियै हम तऽ ओकरा, कहिए देलियै जे हमरा नजरके सामनेमे नहि अबै लए आ हमरा घरोमे नहि रहै लए। कहि दे, आ तोहो हमरा नजर के तऽ सामने कतऽ नहि जेतै आब। एना जे हमरा बोलै नजर छथिन के से सामने कतऽ नहि जेतै आब। से पहिले कहत बुझल ना? नजर के सामने में नहीं आबऽ तो न कियाक ई मोटकी नहि तहन 25,000 लेल जे छै हमरा पंचायती बैसार। आइ चाचा इम्हर आबू तऽ, अहाँ जे अपना पुतोहुके जे मारै जे छियै से किया मारै छियै यौ? की भऽ गेल? पुतोहके मारै छी किया से तोरा नहि बुझल छह? की नहि बुझलियै? तोरा नहि बुझल छह जे कि हमर जुआन बेटाके 3 महीना बियाह भेल नहि भेल छल आ तकरा खा गेलै, आ हमरा कहै छी जे किया मारै छियै? आ यौ तऽ अहाँके पुतोहु खा गेलै? के बताउ खा तऽ। गेलै? हँ? के खा गेलै? नहि अहाँके लिखल। सुन सुन। हँ बताउ। कोनो तरहके बीमारी रहितै, कोनो तरहके बात रहितै, हँसैत खेलैत आयल हमरासँ जे छै कहलक बाबू हमरा बिजनेस करब, तऽ कहलियै ठीक छै बौआ तू बिजनेस करबह, कते रुपैआ लगतौ? कहल 2 लाख। कहलियै कोनो बात नहि छै, कहियासँ करबह? तऽ अगला महीनासँ। आ घरमे गेल हम चौक दिस गेलहुँ आ चौके पर पता चलल जे हमर बेटा मरि गेलै। तऽ के मारल? हँ तऽ अहाँके पुतहु। अखन हम अहाँसँ बात कऽ रहल छी, हम मरि जेबै तऽ अहाँ केकरा इंजाम, अहाँ पर इंजाम लगतै? केकरा पर इंजाम लगतै? अहाँ पर इंजाम लगतै? देखू अहाँ बहुत गलत कऽ रहल छियै, बुजुर्ग छी हम तऽ अहाँके किछु नहि कहि सकै छी, लेकिन अहाँ पर जे छै पंचायती बैसाब, बुझलियै ने? पंचायती बैसबैया हमरा पर? कहलकै जे फोफना लिअ, फोफना लिअ। नहि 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 नहि, हमरा पर पंचायती बैसाब। केकरा पर बैसेबै तऽ? केकरा पर बैसेबै? हैं? कहलकै चालनि दूसरे सूप के आ जकरा अपने 72 गो है, तो तऽ अपने कते सौ रुपैआ खा के बैसल छहक, तो कथी बनबा हमरा, कथी बनबा हमरा? हमरा ने उकटा उकटी करू, बुझलियै ने? उकटा उकटी करू। अहाँ जे अपना पुतोह पर जे मारे जे छियै, पता है हुनकर जे छै सुहाग नहि छै आब, ओहिके बाद जे अहाँ अपना बेटी समझ के रखतियै, ओहिके बादो अहाँ मारै छियै हुनका पर, किया मारै छियै? बाप रे बाप। हैं? नहि अहाँ सब होइया बियाह कऽ दियौ कतौ। बियाह कऽ दियै? है तो करबाक बियाह, करबाक तऽ लगा कलक बियाह। उचित बात बाजू, उचित बात बाजू, बुझलियै? बात बाजू। जकरा कारण हमर जवान बेटा चलि गेल ओकरा बेटी पूछि कऽ रखबै? है ओकर बियाह करेबै? हम अपना घरमे ओकरा नहि रखबै, हम देखऽ नहि चाहै छी। हुनका जगह अहाँके बेटी रहितै तऽ की करतियै अहाँ? की करतियै अहीं बताबू। की करतियै? हँ की करतियै? कथी करतियै? बेटी छै तऽ बेटी जकाँ रखतियै, बेटी वाला कर्म करतियै तऽ बेटी वाला करे। ठीक छै तऽ परसू खुना पंचायती बैसाबै छी ने तखन बजबै। हमरा तऽ अहाँ बाजि दै छी, धिया पुता छी तऽ। पंचायती बैसबैया हमरा पर? कहलकै जे उल्टे गलती केलकै ओ, हमरा जवान बेटा के खा गेला। तऽ ओ पंच तय करतै जे गलती केकर छै, बुझलियै ने? गलती ओकरे कहतै। अच्छा पैसा भगवान अहाँके आबि कऽ लिख देलकै जे हिनकर जे छै घंटी कका के पुतोहु जे छै अपना जे छै सएह के खा गेलै, सएह ने? वएह भेबे केलै। अच्छा वएह भेबे केलैया। एहिमे दुनू के राजनीति छलै। हँ जे हमरा घटकैती करेलक, हमरा बेटाके ओहि घरमे बियाह करेलक, ओहि लड़की सङ्गे बियाह करेलक, दुनूके मिली भगत छलै। पाइके लेल तंग केने हेतै। हँ जे बाबू 2 लाख रुपैआ बिजनेसके लेल देत, ओहिमे सँ 50,000 रुपैआ देब, आ कहने हेतै नहि तऽ ठोर जाति कऽ मारि देब। देखू हम धिया पुता छी, एकेटा बात कहब अहाँके, जे भेलै से भेलै, बुझलियै? आब अहूँ अत्याचार के लिए अपना पुतोहु पर सब भूलि जइयौ, लेकिन आब जे छै कमसँ कम अपन बेटी जकाँ समझियौ, आ नहि तऽ परसू जे छै पंच बैसायब, तकर बाद अहाँके जे सजा भेटत से पूरा गौआँ देखतै, बुझलियै? जाउ। कथी देखै छी? हमरो खा जायब की? पंच बैसै छै, बैसाली है पंच, जे हेतै देखल जेतै, जे हेतै देखल जेतै। घर दिनमे 3 4 बेर अंगना बहारै छियै। देखियौ अंगना बहारै छै। गोर लगै। खुशी रह। ठीक छ? की ठीक रहब, घर दुआर तऽ अपना जनते तू नीकेमे हमरा देख के करा देने होबी बियाह, हम तोरो गलती नहीं ठहरबो, लेकिन नसीबके दोष देखिए फुआ। तऽ की करबही से पहिले कह। जिनगी आ मौतके कोइ बुझै छै? नहि, भगवान जकरा जे लिखने रहै छथिन से होइ छै। नहि आ ई कानबै खिजबै ताहिसँ किछु होइवला छै? बुढ़वा से देखै छी हमरा सङ्गे लड़ाइ करै लए गेल छलखुन, नहि अहीं हमरा बेटाके मारि देलहुँ। हमर घरवला मरि गेलै तऽ हमर कोन दोष छै? कहि दे। बुढ़वा सदर खान कहतौ तोहे खा गेलै हमरा बेटाके, तोहे खा गेल। एगो औरत बाटी बिटोर के खा सकै छै, लेकिन अपना घर वाला के कहियो नहीं खा सकै। उएह ने घरवला के खा लेतै, ओ जे खतम भऽ गेलै तऽ तोरा नहि दुःख भेलौ? तोरा तऽ सबसँ बेसी दुःख भेलौ, से कह पहिले। आ हुनका कहलियै हन समझाबै बुझाबैवला बात तऽ ओ हमरे सङ्गे लड़ाइ करै छथिन जे अहाँ दुनू मिल कऽ खा गेलहुँ। आब तू काने बाजै छह तऽ हम तऽ कतहु के नहि छी, से पहिले कह। बियाह करा देलियौ तैयो की कहै छै जाइ छी, नहि करा दैतियौ तैयो जाइ छी। माय के फोन केली तऽ कही फुआ के फोन कऽ के कही ने फुआ के बजा के कही ने। हम कथी कहिए, ककरा कहिए? हमरा ऊपर तऽ पहाड़ टूटले से टूटले, ऊपर से हमर ससुर जे अत्याचार दशा करैए से करैए। अच्छा, तेहन ओ तेहन करै बात छथिन? कहतौ हमरा, कही दोसर बियाह तो कऽ लेबे तऽ तोरा तऽ भाय साँय भेट जतौ, लेकिन हमरा बेटा भेट। तेहन तेहन बात कहैत। किया बियाह कऽ लेबै से पहिले कह ने। तू कान नहि बुझलिही, बियाह किया कऽ लेबै? एहि घरमे मरि जी करैया, मरि जेबै ने तऽ एहि घरमे खानदानी बेटी छै, भागि किया जेबै एहि घरसँ? से पहिले हुनका कह ने जे भागि जेतै। आँय, एक तऽ खायके मन नहि करै छै बुआ, लेकिन खाय लए नहि पचत ये बुढ़बा हमरा। तऽ खेबही किएक नहि? खेबे नहि तऽ जीबे केना कह? भगवान विपद देलखुन तऽ विपद देलखुन तऽ भगवान कोइखोमे नहि देलखुन तऽ लऽ कऽ रहितै, से कह पहिले। तऽ की करबही? नहि कान, सब बुझलिही? सदर खान कथू खी 3 महीना में न भेल हमरा बेटा के खा करर के खा गेल। 3 महीना नहीं भेल, हमरा बेटा के करर के खा गेल। कमाए ला खोटाए ला हम कहिए जे बाप के कहै छी कमाई पर कते दिन रहब, जाउ ने कमाउ ने खोटाउ ने, के हम बौगी ने कहै छी अपना मनसा के। ताहि दुआरे हमरा कहै छी तोहे कहै छलियै कमाए खोटाए ला, घरमे रखै छलियै, मारि देली, जहर दऽ देली, की कऽ देली से कहैत रहै छी। अच्छा, की करबी? भगवान हुनका मुँह देने है बजे वाला, बुझलिही ने? ताहि दुआरे बाजै छथिन, नहि तऽ बुआ, ककरो हमर शौक नहि रहै हमर छै। ससुर जे बजतैये ने तऽ गाँववला हमरा की कहतै, कही ने। गाँववला बुझै छै, बुझलिही? गाँववला एहन नहि छै जे नहि बुझै छै, लेकिन ओ नहि बुझै छथिन तऽ ओकरा लोक की करतै? अपने धीरे धीरे ओहो बुझि जेथिन। बुझथिन केना नहि? आ घरसँ भागि जेबै कतऽ? एहि घरमे रहिया तू, कान खींच नहि, टेंशन नहि ले। की करबी? तोरा एहन एहन दुनियामे चनी हजार छै, से कह पहिले। तोरे एहन हादसा भऽ गेलौ हन? आँय, हम तऽ आ जकरा सोचै छी कोबरेमे अबै छै आ खतम भऽ जाइ, भरि मन देखबो नहि करै छै, ओ केना जियै छै से कह तऽ पहिले। आँय, ओ भगवानक लिखल छै, लोक अपनेसँ कऽ लै छै। तू कानै छी कैला? कान नहि, आँखि आनर भऽ जेतौ तऽ के देतौ तोरा कमा कऽ खाइ लए? आँय, से कह पहिले। ओ बुढ़बा छौ एकटा से, ओहो ने बढ़िआँसँ सहारा करै छौ, तऽ की करबी? अपने ने अपने बल पर जीबे ने। आँय, से कह। मन होइ छौ कखनो कखनो जहर माहुर खा लितियो ने तऽ कतौ डूब धस दैतियो। नहि, सुन, ई कऽ कऽ फायदा मिलतौ? जहर माहुर जे तू खा लेबही तऽ जहर माहुर खा कऽ की हेतै? कुछ हेतै? तो आँय? कहीं ना ककरा सहारे जिए? कहलिए जे ससुर छी बाप दाखिल, कम से कम बेटा चलि गेली तऽ हमर मुँह देख के रहतै। सेवा करैत करैत कहै छी बुढ़बा चलि जेतै, कहुना कऽ के घरमे दिन गुजारा कऽ लेब, लेकिन ससुरे जब हमरा एते बड़का उच्च पदरव दै छै घरवला के गेलाके बाद हम की करी कह? अरे, जकरा केओ नहि रहै छै ओकरा लए भगवान रहै छै। माय नहि छौ? मायके फोन करिया, हमरा कहिया, हमहूँ मदद करबो। हैं? पूरा गाम घृणा कऽ राखि देने अछि। की करबही से पहिले कह। भगवान के घर में देर छै अंधेर कतौ देखियौ। नहि छै, बुझलिही? आबि गेला कान भरै लए। तुमे तऽ कान आबि गेला कान भरै लए। एना किया बोलै छथिन? आँय? आबि गेला आँखि कान देख कऽ, भरै लए। आँखि देख कऽ। की विचार छ तोरा? कथी की विचार की छौ? विचार छ कि कथी की बेटा विचार के छौ? बेटा के तऽ हमर दुनू आदमी मिल के खाइए गेला। आ दुनू आब की आदमी विचार मिलके अपने खा गेलै। की ओकरा दुख पड़लै। हम खा गेलियै? हाँ, ई अपने खा नहीं, गेलखिन। तो दुनू आदमी तो मिल के दुनू खा आदमी गेला। खा गेलै, तो खा दुनू गेलै। आदमी मिल के हमरा बेटा खा के अपने पेट हैं? खाली छलै तऽ आ- भरि लेलहुँ पेट। आ गाम में सौंसे की हैं? कहने फिरे छ? कथी? हैं? कथी कहने आ फिरै कि छियै? बुढ़वा पर हैं? पंचायती बैसा। हाँ तऽ बैठेबै ने पंचायती। पंचायती बुढ़बा पर। कथी के? बुढ़बा अत्याचार करतै तऽ नहि करबै बुढ़बा पर पंचायती? बुढ़बा के अहिना छोड़ देबै? आँय? कथी ओकर अत्याचार? डरे जे ओ कानै हैं? छै, ओकर लोर अंगुर ए, नहि पड़त। अखन तऽ आँय? अत्याचारे के लिए ये अत्याचार के लिए। जेना हमर बेटा के फसरी लगा के मारि देलकै ओ। फसरी लगा हैं? कऽ देखने फसरी रहियै? लगा कऽ गाँव समाज नरकी लोक चापि कऽ देखलकै। मारने छै। अहाँके कहला हैं? सँ? कहला अहाँ सँ। अपना मारि देलियै फसरी लगा कऽ। आब हम हाँ, ओकरा फसरी लगा के मारबै। फसरी दऽ ओकरा हैं? जे मारबै तऽ चलि जाय भीतर। भीतर? बुझलियै? हाँ। ए, सीधे। चलि जेबै, चलि जेबै, चलि जेबै, चलि जेबै, लेकिन आँखि देखने हम जे एली देखै तऽ। छियै ने ई उज्जर साड़ी अच्छा। है तऽ हमरा जुआरि मारैया। तऽ जुआर मारैया तऽ भगवान के हे, कहियौ ने। आब सियानी ने छै। आँय, एहन बनेने किया सुन ने, रही? आब सियानी ने छै। हाँ, तऽ की हैं? भऽ गेलै सियानी छै? तऽ लऽ कऽ जा ने। किया लऽ कऽ नहि जायब? लऽ कऽ जा ने। अहाँ मनसूबा पर छी जे लऽ कऽ जेबै हम। एहि मनसूबा पर एहि घर में रहतै, छाती पर छिपाठी गारत। हमरा बुझलियै? छाती पर? हाँ, ये, अहाँ छाती पर हमरा छाती छिपाठी पर गारत। छिपाठी भागि गारत? जाइ छै, उड़ने हैं? टंगरी है जेबै, उड़ारि कऽ आयल छै। हैं? बियाह कऽ नहि आ बेटा। गाम में जानिए ना। पंचायती बैसे। पंचायती हाँ, बैसायब। फल्ला ठाम लऽ जायब, जेल भेजवा देब। हाँ, भेजवा नहि देब। कहक ने पंचायती बैसे। नहि कहै छियै, थाना हैं? में एगो पिटीशन लिख कऽ दही। कथी? आ ई बुढ़वा के दिमाग के ठंडा कऽ दही। ई बुढ़वा के हाँ, दिमाग जे बढ़ि गेलै ओहिना से नहि छोट पुलिस भऽ आबि कऽ जेतै। अरेस्ट कऽ लै छै। नहि, तऽ केना हाँ, कऽ लै है? केना पुलिस कऽ लै जखन है? जांच करतै ने हैं? तऽ दुनू आदमी जेल में के हम दुनू आदमी जेल में नहि जेबै। जेबै। अहाँ दुनू जायब आदमी। जेल में। हाँ। अहाँ जायब, बुझलियै? हम जेबै हम जेल किया में? जायब? हाँ, अहाँ हैं? जायब भीतर। पुलिसवा के डंडा जखन खेबै ने तखन मजा लागत, केहन अत्याचार होइ छै हाँ। से बुझि जेबै। से देखल जेतै। ई कहाँ से से- सम्हारि कऽ रखती है ई बुढ़वा? है, कथी के जेहन सम्हारि? दशा एहन भगवान कथी के विपत सम्हारि कऽ? देलखिन हँ, कथी नहीं, के नहीं, कथी के सम्हारि कऽ? कथी के ने पुतहु हैं? के बियाह पुता- बजा ए, कहलकै बेटे नहि तऽ पुतोह कतऽ? तखन बेटे नहि तऽ आइ पुतोह उबरि कतऽ? गेलै तऽ ओ आँय? खा बेटा नहि पुतोह के नहि जे सम्पै छै ताहि पर कुंडली मारि कऽ साँप जकाँ जे आंत मे हमरो डसि लेतै हँ अहूँके आँय? डसि लेत अहूँके डसि ए, लेत चल यह- जाउ ताने खुरी पुतोह जकाँ लक्षण रहितै ने ओ तऽ राखि कथी लेने। करैया मारैया ए, उ पिटैया। पुतोह जकाँ लक्षण नहि छै। पुतोह जकाँ हाँ, लक्षण नहि छै हमर बेटा ओना नहि अच्छा, मरल हमरा बेटा बेटा के ओना नहि मारऽ मे मरल। तोहर के ओ अहाँ ओकर अपने मारली। एहि कुलक्षणी के हाथ छै हम नहि ओकरा हैं? नशा करै छियै अहाँ तू अपने निकला हमरा, मारली हमरा आंगन से ओकरा। निकला। बुझलियै तो हमरा- के, हम तऽ जेबे करब हाँ। हाथ में लेकिन ओकरा आ हमरा जे अंगना में आइ के बात नहीं है। सोच ले हमरा अंगना में आइ के बात नहीं है। अन्ना के हाँ। करै छी एबै ना हाँ। एबै हमर रिलेशन छियै हम एबै एबै कोनो नहि। रिलेशन रिलेशन से नहि। तऽ लऽ जा किया हे लऽ जाए? हे हे किया निकला लऽ जाए? निकला घरसँ निकला घरसँ हम तऽ जेबे करै छियै जेबे करबै लेकिन अहाँके जेल कटा कऽ रहब से जेल बुझि लिअ। कटा कऽ। हँ निकला घर से बाहर निकल बाहर निकला बाहर निकला बाहर निकला इएह सब सुनबै लए एहि ने कहै छौ आखिर तो घर छोड़ि कऽ जा हैं? कतऽ जेबै हम इन्हीं रास्ता में भेट भेल छलखिन रहे तऽ की कहा सुनी केलखिन रहे दुनू हम कहाँ सुनी केलिए हम केलिए आ केलिए तऽ कोन कोन गड़बड़ केलिए जल्दी हम करबे केलिए तऽ कोन गड़बड़ केलिए हैं खराब कहै छियै तऽ हमर फुआ जी भेंट करायल हे छलै चटपटमे कतहु लोक मरैए मरऽसँ पहिने लोकके आभास भऽ जाइ छै जे हम मरब हँ 2 घंटा 4 घंटा 1 घंटा हँ 10 मिनट पहिने 15 मिनट पहिने आँय किछु नहि हँसैत खेलैत बेटा घरमे गेल आ हम कने निकललहुँ हैं आ बादमे पता चलल जे बेटा की कहलक बेटा की कहलक बेटा बाबू इनकर शपथ कोनो औरत अपना आदमी के संगे किछु गलत नहीं कर सकै छी ठीक छै नहि कऽ सकै छी ने पेट में दर्द आब सुन एहि घरमे बेटा नहि ने छ जब बेटा नहि छ तऽ तू निकल एहिठामसँ निकल एहिठाम करत हम गोर लगै छी लोग अपना घर में दाई नौरी रखै छी ने वएह समझ के हमरा नहि हम दोसर के दाई नौरी राखि लेब तोरा दाई नौरी नहि कोनो ठीक तोरा पर हमरा कोनो ठीक निकल घरसँ नहीं निकल बाबू नहीं निकलबा निकला घरसँ घरसँ निकला कहि दै छियै हम हाथ उठबऽ नहि चाहै छियै तोरा पर बुझल ने भलमन जे बियाह करेलकऽ ने ऐ बड्ड कहै छलै बेटी बना कऽ रखियौ बेटी बना लऽ जेतऽ ने अपने बेटी बना कऽ रखतऽ आ बियाह कऽ देतऽ दोसर ठाम बाबू केनो चीज इनका घर के इज्जत छीन ले हम रोड पर जमे गांव में बौआ इज्जत? लोग की कहते बाप रे बाप हमर तऽ जे इज्जत इज्जत होइ छै बेटासँ बेटासँ इज्जत होइ छै जब बेटे हमरा नहि रहल हैं बेटे नहि रहल तऽ एहन इज्जत लऽ कऽ कथी करब तू इज्जत नहि छह तू बेज्जत छह बेज्जत बुझलक ने तोरा सन पुतोहके हम नहि राखब पुतोह तऽ रहबे नहि केलक हम की कैलिए नहीं इनका से कहत ने बेटा अपना औरदा से बाप रे बाप एखनो कहै छै की केलक हम ही ने अपना औरदा से जिंदा छियै बाबू हमर इनकर कोन कसूर तोहर कसूर नहि छै सबटा तोरे कसूर छै बुझि गेलहक ने बेस बेसी हमरा तामस नहि चढ़ाबह हम जखन जखन तोरा देखै छियै ने तऽ हमरा एकदमसँ अन्दरसँ जे छै ने ब्लड प्रेशर तेज भऽ जाइए ब्लड प्रेशर आइ दुइए लाठी 3 लाठी मारलियै हमरा आबऽसँ पहिने घर छोड़ि कऽ चलि जा बाबू घर छोड़ि कऽ निकलि जा नहि तऽ कतऽ जेबै बाबू आँय हमरा छुअ के कोशिश मत कर हमरा छुअ के कोशिश नहीं कर कह दिलिया निकला आओ आओ नहीं निकलबा नहीं निकालत नहीं निकलबा कतऽ जेबै यानी बढ़िया सब इलाज करबा तब जेबा हिनकर पैर बढ़िया। पकड़ै छियनि बाबू हमे पैर पकड़वा आँय? नहीं बाबू हमरा रह दे हम गोर लगै छी हिनकर पैर पड़ै छियनि बाबू एते रह दे हम किछो नहीं मंगबै हिनका से हम एते मार मार भात खा के हम दिन गुजारा करे बाबू हमरा एते रह दे ठीक छै पैर छोड़ पैर छोड़ आइ तऽ हम मानि जाइ छियह बुझलह आइ हम मानि जाइ छियह लेकिन काल्हि जे सूरज उगतै ने ओहिसँ पहिने तू चलि जइहऽ हँ 2 दिनके लिए हो 4 दिनके लिए हो तू एहिठामसँ कमसँ कम किछु दिनके लेल हमरा नजरसँ दूर भऽ जा हमरा नजरसँ तू दूर भऽ जा कियाकि तोरा देखै छियै ने हँ तोरा देखै छियै तऽ हमरा बेटा मोन पड़ैए हँ आ नहि तऽ हम अपने जहर माहौर खा कऽ मरि जेबह हँ तब तू ही रहि जाइ घरमे। ताहि लऽ कऽ सूरज उगऽसँ पहिने भोरे भोरे एहिठामसँ निकलि जइहे, बुझि गेलहक ना? निकलि जइहे एहिठामसँ।